तऽ तरुआ कऽ दै छी आलू बुझा पचा लेबै ककरो की रुपैआ। भेलै की भेलै कन जेकर रुपैआ रखने छियै ने तऽ हट घड़ी रास्ता पेरा भेटत तऽ टोकैत रहै है उने गाँव वाली काकी हँ से जखनी देख तखनी कहिया देबै बक कहलियै ये जिंदा रहता है नहीं कल देबे करब ले ले छी परेशान करत रहे तऽ ले रुपैआ रहते तऽ हम झोपड़ी में रहती कि हमहूँ ने कोठा के घर बना लेती तब कर्जा लै छियै तऽ देबू के ने सोचियौ हँ? अरे तऽ अकेले कमाई वाला छियै कतऽ से हम हँ देबै सही बात है लेने छी तऽ कोनो बुरा थोड़ी ओहे ने, लेबै बुरा जिनके थोड़ी जान लेबै, रहतै देबे तऽ दैये करबै। देबै कि नहि दऽ देबै आँय? तब दिन रात अथी बकरी करबै। पठरू नहि होतै तऽ बेचबै ने से तऽ अरे अपनो बकरी के घर में कते रुपैआ खर्चा देतै छै। एगो दूगो रुपैआ रहतै अपनो तब घर ने। में खर्चा छै की करतै तऽ- हँ? कहलियै सुनू ने हमरा तऽ आदत जे भऽ गेलै मीट मछली के सब दिन के से हमरा आलू सोयाबीन नीके नहि लगै छै बाप रे बाप एतऽ कर्जा से गारि फटि रहल है मीट मछली खेबै खासी खेतै मुर्गा खेतै बाप रे ओ बाप बात नहि छै आदत तही ने धरने छियै आदत धरे आँ? छै देख मौगी जादे लाबर चुभर नहि कर बुझली अजी चटर पटर नहि करे नी ओनी एते सुनू एते ना। कर्जा रखने छियै सबके सब दिस सब तंग करे है मांस मछली खाइए का ये तऽ 2 दिन भऽ गेलै, एक दिन के बात छै जे 2 दिन भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै? लोक एक एक महीना पर खाइ। अंडा जे खेने रहियै 15 परसू 15 दिन से 20 20 खेने दिन छी। पर खाइ। कहलियै माछ ले अयती ने, रोहु माछ है साँझमे। बाप रे बा, गे कत्ता से आनी? पैसा है केकरा से आनी आँय? पाइए नहि रहै छी। लो आउ ने, जब कर्जे करके खतै तऽ आदमी नीक जकाँ केकरा खतै से ने। मांगे? के देतै हमरा रुपैआ? हँ, के गाँवमे देतै? अहाँके कोनो नहि चिन्है। कोनो घर है छूटल जकरा से रुपैआ नहि लै छै? सबसे 5,000, 10,000, 5,000, 10,000 सबसे लै छै घरे घरे। के देतै? कोई बैठे देतै देहरियो पर हमरा? दालि हम ओ नहि जानै छियै, माछ अहाँ लऽ के आबू। एना करू, दालि भात चोखा बना लिअ। ए एक नंबर फेवरेट चोखा हमर। तऽ आरो आलू मीठ मीठ लगै छै, हमरा नहि सोहाइए। अच्छा ठीक है, चोखा नहि नीक लगे है ने तऽ दालि भात आ नहि होतै तऽ कच्चा मिरचाई के आ लहसुन के चटनी पीस ए, दियौ। चटनी खायब हम? बाप रे, भात आ चटनी हम नहि खाय वाला छी। आ कथी? जतऽ से आनू, लेकिन हमरा आनि के दिअ। जे कतऽ से आनिए? रुपया रहतै तब ने। तोरा हाथ घर दिन रात के तोरा इहे तमाशा खाली लागल। खोन ने ले ना। नौटंकी कर छोड़ि दे, नहि आ खेबे नहि करतै होतै ना। तऽ मुर्गे लऽ लेब, जाउ। माछ महंगा देतै तऽ मुर्गे लऽ लेब, 200 के दै छै, पैसा 200 हो के। घर में हो पैसा? घर में पाइ रहै छै? घर में कतऽ से पाइ अतै? भेलै खाना पीना? भेलै कि नहि भेलै? ओहि दुआरे खाना नहि बनेलियै जे उम्हर से आ एहन दिन अबै छलियै तऽ उम्हर से कहै छी जे मुर्गा मांस ले कऽ अबै छलियै। आइ की भऽ गेल अहाँके? 2 दिन से देखै छी अहाँ नहि आनै छी किछो। कहलियौ तऽ रास्ता धऽ के आबै छलियै तऽ एगो तऽ हमरा टोकि देलक। दो चारि आदमी रोडे पर रहै खाड़, तऽ ओनी होके नहि एलै, होके घूमि के चलि एलियै। घूमि के चलि गेल तऽ लऽ के आबू, तकरा बाद किछो होतै। एना नहि होबऽ तब तक हम बर्तन बासन करै छी, जाउ। केकरा से जे हम जानी? केकरा से देतै हमरा जतऽ उधारे? से आनू, अहाँ अहाँ बुझियौ। बाप रे बा, एकरा चक्कर में हम बुझाय बिका जायब। हम की बिकेबै? देखै छियै, देखै छियै, मौगिएके बेच देबै हम। जाइ छै, आब की करबै? मौगी खातिर तऽ कुछ भी करे पड़तै ने। उधारे पुधारे जाइ छै ककरो से मुर्गा चाहे मछली लऽ लेबै। भागत कते दिन, कते दिन भागत हमरा सँ? ए कनिया, सुन। की भेलन काका? केला बड़बड़ाइत जाइ छै? अरे केना नहि बड़बड़ायब? की भेल? केना नहि बड़बड़ायब? आब भलाई के जमाने नहि रहि गेलैया। अच्छा। आँय? हमरा एकटा कह। हाँ। तोरा जरूरी छल तऽ तोरो ने पाइ देने छलियह? हाँ, पाइ तऽ हम तऽ दऽ देलियनि हुनकर पैसा। देलहक ने? हाँ। आँय? अरे नहि भेला, एक महीनामे नहि भेला, 2 महीनामे देला, 3 महीनामे देला, लेकिन देलहक तऽ? हाँ। आँय? ई मंगला नहि छै मंगला? आँय? 5 लाख रुपैआ लेने अछि, पाँच लाख 5 लाख रुपैआ। लेने छै? हँ। कहिया लेलकन? हे, आइ लेलकै, एक 1.5 साल भऽ गेलै। बाप रे, तकर तऽ सुइदो बहुते भऽ गेल होतै। नहि, सुइ तुइ सब मिला कऽ भऽ गेल छै 5 लाख। सुइद मुड़ मिला कऽ भेल छै 5 लाख? जहिया ओकरा ओहिठाम जाइ छी, एको दिन नहि भेटत। हमहूँ तऽ जाइ छियै हुनके घर। पता नहि, घरमे रहै छै, मौगीके आगाँ कऽ दै छै। आँय, आ मौगी तेहन ओकर मुँह ठोर ओकर बहसल छै जे कहत कि ऐँ, दऽ देतनि ने, दऽ ने देतनि, एना कतौ लोक तंग करै छै? अरे तऽ नहि दै छनि तऽ मुखिया सरपंच के बैसाबौथ, बुझलखिन? ए। आ कहथुन जे की कहै छै, हमर ई एतेक पैसा एक दू पाइ वाला के बात नहि छै, से पहिले कहत। एते पैसा के जे कहै छथिन 5 लाख रुपैआ, तऽ 5 लाख रुपैआ सस्ता छै कतौ भेल जे कोइ ककरो दऽ देतै से कहत? खाली हमरा मंगला आँय? भेट न जाय, आँय? मंगला मतलब नहि मिलै छनि कनि? नहि। मिलै छनि। कनिए सबटा दुनू के सेटिंग छै, हम तऽ बुझै छियै ने। देखियौ। हँ, अरे जकरा लग पाइ देने रहै छै ने, केना कऽ असूलल जाइ छै से हम खूब नीक जकाँ बुझै छी। बुझै छथिन तऽ बुढ़वा जल्दी असूल लत, बुझलखिन? नहि तऽ असूलबे बचा करबै। लेतन ओ। ओकरा दै के आ मोन नहि थाना होतै। पुलिस कथी, चारिटा गुंडा लगा देबै, सारके हाथ पैर तोड़ि देतै, हँ, तकरा बाद असूल भऽ सुनत जेतै। ई सब कऽ कऽ समाज में रहि कऽ हिनका कोनो फायदा नहि मिलतन, बुझलखिन? जे हाथ पैर तोड़वा देथिन आ मारपीट करवा देथिन। हँ, हिनका तऽ पैसा जाइ- ओसलै के छनि। सुनत पहिले। मुखिया सरपंच के बजाबो, सबके बजा कऽ पूरा समाज के कहथुन जे हमर एतेक पैसा लेने है। मने एनाहिते चुपे चुप दऽ देने छथिन कि साइन ताइन करबेने छथिन? अरे किछु नहि करबेने छियै। हँ, कुछो ने? कहलकै मौगी के मोन खराब अछि, हॉस्पिटल में भर्ती अछि। हँ, कनैत एलै तऽ दऽ देलियै 5 लाख रुपैआ। तऽ बुढ़वा ओ पैसा ऊपर होय वाला नहि छै। ए, लोक दै छै तऽ लोक तू अपन जाइ छौ तऽ कच्चा काम करैया, कच्चा काम सुनऽ कऽ के ने। नहि करैया, अपन कागज पत्तर लोक बना कऽ रखैया। जे पाइ लगबै छै ने, से ओते शक्ति रखने रहै छै असूलऽ के। तऽ खाली शक्ति जाइ छौ छनि तऽ असूल लगतौ। हँ, तऽ जाइ छौ ने तू ओकरे ओहिठाम? हम हुनके हँ, ओहिठाम तऽ जाइ कने छियै, नीक हुनकर जकाँ कनिया कहि सामान दिहऽ, देने छलै हमरा, कथी नहि लए तऽ सामान देने तेरहम छलै, विद्या किया पर नहि जे हम उतरि जेबै तऽ केहन केहन मंगला के जे छै से देख लेने। तऽ आब देखथुन, हिनकर पैसा लेने छै ई जानथिन, हमरा कोन जरूरी है तेरहम विद्या करे के। खाली भेट जाय ने। रे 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 ए, अच्छा। काका तू रे मौगी छै? नहि। मौगी छै जे एना के नुआ लऽ के मुँह मुँह झाँपि लै छै? नहि, धूप भैंसुर है बाउ। धूप लगै छलै, तें हैं, एना तू ससुर करै। लगबौ हैं? रे लाज धाक नहि होइ छौ हैं? लाज धाक सबटा घोरि कऽ पी गेलही? है, है। लाज कोन बात के हो? लाज कोन बात के? कोन बात के हैं? 2 साल पूरा जा रहल छौ आब हैं? सूद मूर लगा कऽ 5 लाख रुपैआ भऽ तऽ गेलौ। 5 लाख रुपैआ नहि भेला, कोनो 50 लाख थोड़ी भऽ गेला। अरे जेना तोरी बजे ने। 5 लाख हैं? रुपया भऽ गेलै, एते के लेलियै, देबे नहि केलियै। एकर जनम जे पचा लेबै बड़ हम पचौआ। नहि, तब तऽ हम पचबा। कहलियै ने कि जब तक जिंदा छै तब तक तोर पैसा नहि बुड़ता, मरि जेबै तब बुझा के बुड़ि गेलै। रे तऽ मरले छै ने। हमर पाइ तऽ अखन तक डूबले। कहले जे 21 साल में दऽ देबा हैं, कहने छली ने? कहने बेसी से छलियै। बेसी 1 साल लगता। बकरी खस्सी पोसने छलै, कहलियै बेच के दऽ देबै, लेकिन ओते कोई रुपैए नहि दे। कोनो के 3000, कोनो के 4000, कोनो के 5000 दैये। आ जखन तोरा घर पर जाइ छियौ आर घर में नुकायल रहै छै, मौगी के आगू करै छी? नुकायल रहै छै। फुलाई के आगू करै छै। काम काज नहि करै छियै? हँ, काम काज नहि करबै कि तोरा चक्कर में काम कथी काज करबै? तू पाइ देबा कि नहि देबा? पैसा हम देबा, आ जादे बेइज्जती नहि करऽ। पाइ लेने तऽ पाइ के बदला पाइ देबऽ। कहिया देबा? कहिया देबा? देबा। रास्ता पेरा जे टोकत रहै छै, ठीक नहि हैत। ए, तऽ भेटबे जब रास्ता पेरा पर तऽ रास्ता पेरा पर तऽ घर पर तऽ जाइ छियौ। हैं? हँ, तऽ घर पर हम पैसा रखने छियै व्यवस्था कऽ के। रखने छै? तब की। तऽ चल चल, हमरा दऽ दे। है? तकरा बाद जइहे। अखन कहाँ जेबै? चल। अखन कतऽ जाइ छै? अखन हम जाइ छी दोसर जगह। दोसर जगह जाइ छै? हँ। गाम पर पैसा रखने छी? हँ, रखने आ, तऽ छै। जेबौ तऽ कनिया दऽ देतौ ने? कनिया किया देता? हम देबा। जब तक हम घर पर नहीं रहबा तब तक तू हमर घर पर नहीं है, बुझलह? अच्छा, दऽ दे बौआ। हे, हमरो बड़ जरूरी काज भऽ गेल। हम बुझली ने? बुझै छियै। हँ। बुझै छियै। एकटा तोरे से हम पैसा लेने छियै, कते आदमी के रुपैआ हम रखने छियै पूरा गाँव में। अच्छा अच्छा। लेकिन कोई नहीं हमरा हँ, टोकल। नहि, तू हँ। हमरा बड देखली नाक दम कऽ देला तू। आब बेइज्जती हमरा कर। जरूरी भऽ गेल छै तऽ कहबे जरूरी भऽ करबो गेलै। ने हे। मुँह पर हम मारि देबा रुपैआ, आइ दिन के बाद कहियो नहीं तोरा से रुपैआ हम लेबा। नहि नहि, लेबे किया नहि? हँ, लेकिन जरूरी हमरो भऽ गेल छै तऽ वापस कऽ देबै ने। अच्छा, कखन एबै बौआ गाम पर? जखनी एबै तू देखिहे, अगर हम घर पर रहबै तऽ समय देख के तू पहुँच जइहे। अच्छा अच्छा, आ साँझमे आबियौ? हँ, हँ। आँय? साँझमे आबियौ? हँ। अच्छा, ठीक छै बाबू, जाउ जाउ। रात अहिना माछ बरखिते रहैया, गैस खत्म भऽ आँय। गैस वाला के फोन केलियै, अखन तक लऽ के देखियौ देखियौ, जर्रे तोड़ै छियै। हँ। आँय? गैस राते खत्म भऽ गेलै। बैठू ने, की हाल खबर? हाल खबर तऽ ठीक छै। एली हन कनि खीरा बिया लए। कहलियनि कि जे खीरा बिया, अपना सब चीजके बिया अनलखिन जो ने बाजारसँ। खो गेल। हँ। आ की कहै छै, खीरा बिया नहि आनलखिन तऽ कहलियै जे जाइ छियै, कनि लऽ दौ कऽ आ रोपि देबै तऽ भऽ जेतै। आँय, ताहि दुआरे। टाटी में खोसल छै ओहिना। अच्छा, रखने छी। आ सुनू ने, एगो बात कहै छी, बुझलियै? की? देखियौ, घंटी कका भेटल छै। हँ। बुझलियै, घंटी बुढ़वाके पैसा लेने छियै, 5 लाख पाइ? रुपैआ कहाँ दिन छै बुढ़वा। पाइ नेने छियै तऽ पाइ मनसा कमतै खोटतै, माल जाल छी, बेचबै, देबे करबै की। ओ घंटिया के बाप पता के आदत खराब छै। पाइ जे देने छी तऽ सबके कहना जरूरी छै। अहाँके कहैया, ओकरा कहै छी, ओकरा कहै छी, देखियौ। अरे सुनू, सबके जे कहै छै से कहै छै कि हमरा केहन केहन बात कहलक हे, से कहब जे कि हिनका कहलकन तऽ अहाँ हमरा नहि कहली, तऽ ताहि दुआरे की कहै छै, हम सब बात कहि दै छी तऽ ओकर पाइ लऽ कऽ हमर दऽ दियौ, घरवला भेट होइ छै तऽ बुझलियै? बड़ा बढ़िआँ से बतिया लै छै। माय हमरा कहलक हे जे घरवला ओकर मंगला भेटे नहि होइया, भेट कहाँ दिन अहाँ होइ छियै, बुझलियै? तऽ हम नेने छी पाइ जोकरा हम भजा के दऽ कहै दियै। छै जे हमरा उ नहि भेट होइया। जे हम कहलियनि जे ओकरा केले ने कहै छथिन, तऽ नहि, हमरा कनिया भेट होइ छै, ओ हमरा भेटे नहि पाइ होइया। लेने छियै तऽ देबे करबै, एहन नहि छै जे बुरा लेबै आ ककरो दोसर पाइ। आ दोसर चीज सुनू, जे बुरा नहि लेबै, कहै छलै जे 4टा एना हमरा नहि देलक, आइ 2 साल भऽ गेलै पैसाके, अभी तक नहि देलक है। तऽ हम चारिटा गुंडाके छौड़ाके बजा लेबै आ हाथ पैर तोड़वा देबै अपने मुँहे हमरा केहन सुन्दर पैसा लऽ कऽ देतै। तऽ हम कहलियनि जे समाजमे रहि कऽ ई ठीक काम नहि हेतनि। ऐसे नहि मुखिया सरपञ्चके कहथिन तऽ कहै छै कोनो हम साइन करबेने छियै आ केना पैसा लेबै सेहो हम बुझेतै। बुढ़बा बहुते बाजै आ छलै, कहि कहि लऽ कऽ देलियै दऽ कि दिअ। पाइए नहि जानै छियै तऽ कथी बुझलियै? सरपंच आ मुखिया गुंडा मावाली हमरा को लेतै? तऽ से तऽ आब अहाँ सब जनबै। कहै छलै हम ठोटनी पकड़ि कऽ लऽ लेबै पैसा, तऽ हम कहलियै से तऽ आब ई जानथिन हिनकर पैसा लेने छनि, से पहिले कहू। सबके कहने फिर तब फल्ला पैसा लेने ये नहीं दैया, पैसा लेने ये, अखन मर नहीं गेलियै ये, कतौ चलि नहीं गेलियै घर छोड़ के। आब देखियौ मरि गेलियै चलि गेलियै, लेने छियै तऽ लऽ कऽ दऽ दियौ, बुझलियै? गुहा कतौ करबै से तऽ नीक होतै, से पहिले कहू। लेने छी तऽ हमरा अपने भारी छी, ओते हमरा सुरखुरु नहि कहाउ कहलक कतऽ जा। सुरखुरु के बात की भेलै? जे हमरा कहलक से हम कहै लए एलियै हन। हमरा पर मुँह चमका कऽ बजै छी से ओकरा पर बजियौ गऽ। हमरा तऽ नहि देने छी जे हम कहै छी जे हमरा पाइ लऽ कऽ बुरा दऽ दिअ, से पहिले कहू। एते के रखने छी तऽ बुराइए नहि लेलियै, ओकर पाइ बुरा ले। तऽ एतेक के रखने छियै नहि बुरेबै तऽ ओकर हमरा माने मतलब नहि अछि, ओ जानियौ अहाँ। लेकिन हमरा जे चीज कहलक की भेलै? कथी के भाड़ा लेता बेटी? घंटी बुढ़बा के निकाल के ये बहुत होता है कि रखू ई मुर्गा पकड़ू, मुर्गा बनाओ बढ़िया से धो के गरम मसाला डाल के। खाय लए जिंदे ले लियै। हाँ, जिंदे पकड़ सुनू के ला। पहिले खाय लए आनै छी मुर्गा, बुझलियै? आ बुढ़बा जे बेइज्जती करैया तऽ पैसा खाइ छै तऽ अपन के खाइ छै कि दोसर के खाइ छै? अहाँ से जाइ छी मांगे ले? हमरा से मांगब तऽ हम देब? हम अहाँ से अबै छी मांगे ले? से पहिले कहू ने। अहाँ से एहन आबै बात छी बोलै मांगे छियै ले? ने, मुँह चमका हमरा कऽ जे मन तऽ मुर्गा खा मछली खाब, अहाँ जाउ। से कहू ने पहिले। मुर्गा खाओ मछली, बुढ़बा हमरा कहै छै जे की कहै छै, गुंडा चलू ने, कथी के बुढ़बा बुढ़बा के तऽ डेना तोड़ि देबी। चल घंटी बुढ़वा के मारियो वहाँ, घंटी बुढ़वा मारत अहाँ। हमरा भेटल छलै रास्ता में, हम समझा बुझा देलियै। समझाबियो आ बुझाबियो। बात करे बाप रे। आ ये जकर पैसा रखने छै तऽ से ना हमरा कहै लए एतै। बाप रे बाप। चलू ने तऽ। पैसा रखने रहबै क्या करो, फटत रहै क्या करो। चल चलू चलू ने। बाड़िए में बैसल छी आ छीलै छी मुर्गा के। चल। ए मंगल, की बात? मंगल कतऽ छ? उ गेलखिन उम्हरे घूमऽ फिरे चौक उक पर। चौक पर घूमऽ? हाँ। मतलब सब दिन अबै छियह तऽ चौके दिस रहै छ? आँय, हमरा कहलकै जे गाम पर पाइ रखने छी, तें एलियै हँ पाइके लेल। पाइ? हाँ। देखियौ घर में पाइ रखै छै अखन के लोक कोनो? अच्छा। कथी भेलै? यानी पाइ दै घड़ी में तोरा सबके हाँ खल्लर ढुकि जाइ छ जे कर्जा नेने छ, आ सब दिन मुर्गा माछ मीट है। हे, लाज शरम घो है तऽ खाइ छी तऽ अपना पाइ के ना, कर्जा लेल छी तऽ ककरो देबै कि नहि देबै? अपना पाइ के लै छ, अपना पाइ के। भाई हमर आयल छी तऽ मुर्गा मंगै भाई आयल छनि आ साँइ आयल छनि। हे, चुपचाप हमर पाइ जे छै से दऽ दऽ। हे, पाइ हाँ। कतऽ से दिए? पाइ होतै तऽ देबे करबै। हे, घरवला कहल कऽ जे पाइ रखने आ तऽ छियै। घर वाला अतै ने तब। घरवला के नुका के रखने छ, बजा के लाबा। है, बजा के लाबा। ए मौगी छै जे घर में नुकायल रहतै? की भेलै काका? अरे, एम्हर आ, एम्हर आ। की भेलै? देख, मौगी से हम मुँह लगबऽ नहि चाहै छी, बुझि गेली ना? हाँ। हैं? आ पाइ यदि नेने रहै छै ककरो तऽ कनि लीब कऽ गप करै छै। ई मौगी के कनि सिखा ने, लबर लबर जे करै छौ से। तऽ तू एना कथी लए बजै छ? कथी लए एलहन, कह हमरा। कथी लए लिअ? पाइ ले, पाइ लए लिअ। पाइ ले? हाँ, कहने छली ने जे गाम पर रखने हम जाइ छी छियै। अंगने में बनाबे। आँय? तू दोसर आदमी के पाइ छलै कन घर में, एक दिन ला देन छलै रखला, फेर लऽ के चलि गेलै। चलि गेलै? हाँ। ए, तऽ तू हमरा से झूठ किया बजलै? तऽ तू ही ना लेट कऽ देलह। आँय, हम लेट कऽ देलियै? ओकर दऽ दितियै, ओकर कर्जा रहि जेतै, तोहर तोरा सधा दितियै। तऽ तू हमरा कहने छलै ने साँझमे अबै लए? आँय, तऽ साँझमे एलियौ ने? हाँ, तऽ एलह तब। देख बौआ, आब बड्ड बर्दाश्त केलियौ, आब थाना पुलिस करबौ, जेल जेमे, तकरा बादे तोरा मन ठीक हेतौ। सुन न काका, थाना पुलिस तर तू कथी ला चलि जाइ छा कोर्ट कचहरी तर? आँय, पैसा लेने तऽ पैसा देबे करबा ना। रे, 1 रुपैआ 2 रुपैआ छै? 5 लाख रुपैआ छै, 5 लाख रुपैआ कहिया देबही से कह। अच्छा रुका ना, हम सोचै छियै। बाप रे बाप। सोचै कथी छियै? सोचै कथी छियै? रुका ना, तू दिमाग खराब करै छै। बाप रे बाप, की करू नहि करू? 5 लाख रुपैआ भऽ गेलै, कतऽ से सधेबै? बाप जिंदगीमे कहियो नहि सधा पेबै 5 लाख रुपैआ। एना करै छै, मौगी चसकल छलै कन, उहे मुर्गा मछली खाइ छलै, मौगिएके भरना धऽ दै छै। जहिया रुपैआ सतेतै तहिया छोड़ा लेबै। कहाँ गेलियै ये? कतऽ गेलियै? लियौ मुर्गा बादमे बनाबे, लियौ पहिले। आइ बिना लेने हम जेबौ नहि बौआ। है, चुप ना। है, कथी चुपा? कथी चुपा? खरा पैसा ले जा, पैसा दे। मसाला पीसै छलियै, कहू ने। छोड़ू, मसाला उसला बाद में पीसब की, मुर्गा बादो में खाब। की भेलै? नहि छौ तऽ जे छौ, गहना छौ, जेवर छौ, जमीन छौ, जायदाद छौ, जे छौ ला। बुढ़बा मानबे नहि करे है, कहे कि पैसा जब लेबो तो लइए के, जब नहीं तो थाना पुलिस कोर्ट कचहरी उतारि देबो। तऽ कहली कि हाँ। कुछ दिन के लिए अहाँ भरना पर चलि जाउ एकरा घरे, आ जहिया पैसा सधा देबै ने तहिया फेर अहाँके छोड़ा लेब। भगना तऽ सरद हुए कहीं के हैं। एहन मनसा तऽ पहली बार जीवन में देखलिए जे अपना मौगी के कर्जा कर्जा दुआरे की करते जे बन्हकी धऽ हाँ देने। तऽ कर्जा तोरे दुआरे ने ले ले लियौ छल हैं। दिन रात कहै छली मुर्गा खा, मछली खा, खस्सी के मीट खा, आ तोरा चक्कर में एते रुपया हम उठा लेलिए। तऽ और सब खिया न मौगी के, आ मौगी के खिया मीट मुर्गा माछ फला खिया। देखा जादे तू अथी नहीं कर, हम तोरा कर रहल छियै ना, जो। है हम नहीं जाए, हम नहीं जाबो माता रे। देखी देखी। अरे कुछ दिन के बात है, भरना पर ना ना ना। नहीं नहीं, हमरा पुलिस के बजबा दिया। 2-4 महीना बस रहे के, तकर पैसा सधा देबै तऽ फेर वापस चलि अइहे तू। ल ना पैसा ले, तऽ कहने छलै ने जे पैसा ले, कहिया पैसा तो देबा। कहिया तो? अरे 4-5 जब तक हम तोरा रुपया नहीं देबा तब तक एकरा रखने रहिया। हाँ। लेकिन सही सलामत। हाँ। कुछो होय के नहीं चाहिए हमरा बहू के, अगर कुछो भेला तऽ फेर सोच लह। कथी जेहना लऽ जाइ हमरा छह एहिठाम चौका बर्तन करतौ हैं? ए। हमर सेवा बर्दाश्त करतौ सुना हैं? हाँ। जहिना तू लऽ जाइ छह तहिना एहने वेशभूषा में एहने रंग रूप में एहने तकर में रहके गारंटी चाही। नेने छियौ हम, गारंटी केना हैं? ने? जते जल्दी रुपैआ दऽ देबही तते जल्दी तोरा मौगी के छोड़ि देबौ हैं? चल रे रे पेट में तोरा कच भी बन मुर्गा खाय घड़ी में हाँ, किसी से इधर में खाइ कहिते छली। नहि छलियै। सारा दुआ कर्जा तो उठेलिए बन के हमरा धरे छै तो। की भेलै? कुछ दिन के बात है, जो ना चल। जो।